प्रभु श्री कृष्ण महाराज की जय हो। महाराज जी, अपने यहाँ सुदामा जी पधारे हैं, उनको अंदर आने की आज्ञा प्रदान करे। सुदामा हमर बचपन के मित्र, हमर जान, हमर जिगर। मंत्री जी, जल्दी ओकरा राजमहल में बजाबू, जल्दी बजाबू। ठीक छै प्रभु, जाइ छी हम, सुदामा के लऽ कऽ अबै छी। जल्दी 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 पठाओ राजमहल में। प्रभु। सुदामा। प्रभु। सुदामा। प्रणाम प्रभु। नहीं नहीं, गोर नहीं छू, गोर नहीं छू। तू तो हमर सीना से लग सकै छै। हम तोर बचपन के मित्र कन्हैया छियौ, श्री कृष्ण। हाँ प्रभु, हमसे तऽ जाने छे तब न एलू मिले ला अहाँ से। तोर ई चेहरा देखे खातिर हमरा हमरा राति दिन तपस्या करऽ पड़ै छल कि हमर दोस्त सुदामा केना रहैत होत। सुदामा। हाँ प्रभु। ई बता कि तू जे पहिलहु पातर छितर छलही आ एखनो ओहिना पातर छितर छै, कहियो बदलले नहि तू? की कहू प्रभु, भात दालि कहियो तऽ बनलै नहि, मकइए के रोटी पर हम गुजर करै छी। बुझी, मकइए के रोटी खा रहल हन दिन राति? तऽ की करती थी? ठीक है, चिंता नहीं कर तू। अब तू कान्हा के दरबार में एला हन, तोरा दालि भात तरकारी तरुआ पापड़ सब बना के खुएतौ तोहर भौजी। भौजी? हाँ। भौजी कोन? एकटा नहीं, दू दू गो भौजी हो तोहर, एकटा राधा आ दोसर रुक्मणी। भौजी है? हाँ। हमरा अहाँ तऽ बतेबे नहि केलहुँ कहियो। अरे तू अयती हमरा लग में तब न बतैबती यौ। ओ से बात छलै। हमरा तऽ अहाँके शकल देखैके बहुत व्याकुल होइ छलू। आइ भेंट भऽ गेलियौ ने हम? हाँ। तऽ फेर चिंता कोन बात के? अब हमरा लग में एला हन तऽ आब जे है एक महीना रह राजमहल में। जब खेबही ना खाना तऽ फुफना का मोटा जइहे, तब जाकर घर जइहे, बुझले? नहीं प्रभु, हम नहीं रहब यहाँ पर। रे, केना नहीं रहबी तू? तोरा खाना पीना के कोनो दिक्कत नहीं रहतौ। फेर दालि, परिवारों के भात, देखे के तरकारी। ना। कथी? परिवारों के देखे के, बाल बच्चा हमर ओतै है। छोड़ ना परिवार के तू, आ फोन हम लगा देबौ, पत्नी से बात कऽ लिहे जे हम अखनी केना भैया लंग छी। मोबाइल नहीं ने है। ई सबसे बड़का आफत तऽ इएह है। अच्छा खैर छोड़, एक महीना रहबै तऽ 15 दिन रहैया की? नहीं नहीं, हम चल जाब, आइए शाम तक चल जाब हम। नहीं नहीं, ओना नहीं होतौ, 15 दिन तोरा रहे पड़तौ। बिना खुएने पिएने हम तोरा जाय नहीं दऽ सकै छियौ। बचपन के हम मित्र छियौ तोहर, आ अहिना सूखल टेटल शरीर लऽ कऽ तू चलि जेबही, कते हमरा तकलीफ होत। हैं, लोक दूसर जे काना लंग से एलै हन आ ओनाहिते मुँह सुखायल है, देह सुखायल है। ताहि दुआरे खा पी कऽ जो, कोनरा भऽ कऽ जइहे जे लोक कहतै कि हँ, कन्हैया के घर से एलै हन। नहीं मित्र, एहि टेंशन नहीं लेके है, भेंट कऽ लेलियै ना, आब हम चलियो जेबै तऽ कोई टेंशन कोनो बात नहीं। बैठ बैठ, बतहा कहीं के धरफड़ायल है जाय। स्वामी। देखै छी तोहर दुनू भौजी। भौजी। दालि भात तरकारी भुजिया बना कऽ आ पापड़ छानि कऽ तोरा खुएतौ। भौजी? हाँ। कोन भौजी? अरे ई भेलै राधा आ ई भेलै रुक्मणी। प्रणाम दूटा भौजी। भौजी हौ तोहर। प्रणाम भौजी। नीके रहू देवर जी। गोर लगै छी भौजी। नीके रहू, खुश रहू। अरे बा, अरे एक बात तऽ बिसरि गेलियै राधा। की प्रभु? अरे ई जे है सुदामा हमरा गला से जे मिललै हाँ, तऽ देह में तऽ सटि गेलै ने। हाँ। और जे हम सबके गोर लागि गेलकै। हाँ हाँ हाँ। आई रो बा, जल्दी लाओ ना, सैनिटाइज दियौ ना एकरा देह पर लगेतै। प्रभु। जल्दी लाओ। हाँ। सैनिटाइजर की होई? सैनिटाइजर? हाँ। कान्हा? एहि के बारे में अहाँ के हम बता रहल छी सुदामा। की? सैनिटाइजर जे है बहुत अच्छा चीज है। अखन जे है पूरा इलाका में, पूरा देश में जे हाँ। है कोरोना बीमारी छाल है, केकरो धऽ लै है, आदमी के जान लऽ लै है। ताहि दुआरे सरकार कहल के एक दोसरा के देह में नहीं सटेला। ओ से बात है। आ अगर भूल चूक में सट जाए है हाँ। ओकरा दवाई दऽ कऽ कहियो देह में औंस के जे है साफ सुथरा कऽ लेतै। ओ से बात। हाँ ले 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 हाथ में आओ, हाथ में। हाँ ऐसे ऐसे ऐसे। राधा आओ आंसू ले, रुकमानी तू आंसू। अरे बाप बिसरे गेलिए अनजान में जे है सुदामा से हम हाथ पैर मिला लेलिए कि सुदामा हाँ बीमारी से बचे के लिए बहुत कुछ करऽ पड़े है ने। हाँ ई जे कोरोना बीमारी है ना, हाँ। जे छुआछूत के बीमारी है आ एक दूसरा के देह में जखने सटे है तो ओकरा कोरोना बीमारी अटैक कऽ जाइ है, बुझली? ताहि दुआरे सरकार कहलकै हन कि जखने अहाँ भूल चूक में कोनो आदमी से जे है देह में अगर टच भऽ जेबै तऽ तुरंत ई सैनिटाइजर के देह में लगा कऽ औसाइस के खत्म कऽ लिअ, ओ कोरोना बीमारी भागि जाइ है। ताहि दुआरे लगा देली हमरा ना? हाँ। ओ। आ तोरा तोरो से जे भूल चूक में हम भेंट कऽ लेलियौ, हाँ। गला में गला मिल लेलियौ। आखिर प्रभु हाँ। अपना दुनू गोरा के मित्रता है ना, हाँ। एक नंबर छे प्रेम लीला। वएह बात भेलै ना। हाँ। आ मान ले कि हमरे कोरोना होतै आ तोरा देह में सरबो तऽ पड़तौ कि नहि पड़तौ? आ से तऽ सहिए बात कहै छियै प्रभु। जीबै तऽ बहुत दुनिया देखे के है। हाँ हाँ। अरे हमरा सबके तऽ जिंदा रहे के है ने की? हाँ हाँ। अरे बौआ की मास्क की भेल? मास्क? हाँ मास्क तऽ बिहार में उधिया गेलै। आ वएह मास्क से आदमी जबिया नाइट लगबै है मुंह में। उ तऽ बिहारे में उधिया गेलै ना। देखी बताबा के बिहार में उधिया देलकै। एकरा पहने के चाहिए। राधा? हाँ। उ जे रोटी फुलाबै छियै ने अहाँ? हाँ, हाँ, हाँ। मतलब साफी से? हाँ। उ दियौ, उ दियौ, उ मुंह में बान्हि लेतै, बुझलियै? हाँ, ठीक छै, हाँ। तोरा जे है वएह रोटी फुलाए वाला साफी से मुंह के बान्हि देतौ। जाइत घड़ी ना? जाइत घड़ी। रखू रुकमानी, सैनिटाइजर के रखू कात में। सुदामा? हाँ। अपना सब जे है बचपन में कते खेलैत रहिए टाइल गुल्ली। ए हमरा तो अखन तक याद आबै है तऽ कना जाय कखनो कखनो। हाँ। एक बेर जे गेंद गेंद जे खेलैत रहिए, खेलैत रहिए ना, तऽ उ बॉल चलि गेलै जमुना नदी में। ए है ना? आ उ कलिया ना चप दही गिर गेल हमरा गेंद के। हाँ, अहाँ ढुकल छलियै अथी पर गाछ पर चढ़ि के। कूद गेलियै जमुना नदी में। हाँ। आ पानी में सुरुकिया मार के आ तब ओहि कोलिया नाक के जे है फाइटे फाइटे मारलियै, तब जाके जे बॉल उगलि के देलक। आ उगलि के देलकै तऽ ओहि पर चढ़ि के अहाँ एलियै। हाँ। स्वामी। ता धिन तक धिन तक धिन तक ई डांस करैत रहियै ओकरा अथी पर माथा पर चढ़ि। एहि पर स्वामी, तऽ ई लीला अहाँ कहियो ने हमरा सबके बतेलियै। देखू रुकमणी, सब बात अहाँ के नहीं बतायल जेतै, ई तऽ हमर बचपन के ना यार छै। हमरा याद है ना। माखन खाय खातिर हम सब की की नहीं केलियै। साप चोरिये से जाय छलियै गोपिया सबके घर में की सुना, आ मटका के उतार के 20-20 आदमी 15-15 आदमी रहै छलियै आ सब जे है माखन के इकट्ठा प्रभु। हाँ। और लाल काकी हमरा तो माखन करा चोरा के आयल छलियै। की हाल है लाल काकी के? लाल काकी कहै छल की हाँ। कान्हा लग जेबे तो हमरा ला पाइ नहीं है, नहीं तो माखन हमर नहीं है। अखन तक माखन के पाइ मांगते ए, हैं। हमरा घर पर रोज आबैत रहे कहै ला। ठीक है, तो हमर जे है राधा ने दही पौरने है एक मटकूरी, तू लेने जाइए। हाँ, दे देबे। आ एगो प्रभु उ बात तो भूले गेलिए। कौन बात? उ जे एक दिना बिहार आयल छलै आ पानि होइ छलै आ दुनू गोरा गाछ पर छलियै आ चाना चोरी कऽ के आनने छलियै। हाँ हाँ हाँ, बूट बूट। हाँ, उहे। हम कुछो खेला अखनी लेला ने घर से? नहीं प्रभु, आनने छियै रोटी। रोटी? हाँ। और कथी हो? और अचार है। ए ला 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 ला। हम रोटी कहलियै- अचार तऽ हमरा बड़ पसंद है। हम बुझल छलै तब ने आनि लेलियै। आहे ला आनलियै। ए, ए, रख रख रख, एकटा तू ले, तू ले। बस स्वादिष्ट हो सुदामा अचार रोटी। प्रभु, ई की कहि रहल छियै जे अहाँ सोहारी और अचार खा रहल छी? घर में माखन मिश्री 56 व्यंजन बनल राखल यऽ भोजन, आ ई की अहाँ खा रहल छी? रुक्मणी, मित्रता के बारे में अहाँ के नहीं जानकारी है। मित्रता तो ऊ छै जकर वर्णन नहीं कयल जाइ छै। बुझलिए कि नहीं बुझलिए? देखियो ई बेचारा के हमरा खातिर कते प्रेम छै मन में, जे घर से रोटी बान्हि कऽ लेलकै हन जे हमर मित्र कहाँ खाय। आइ के सामने में तऽ 56 व्यंजन बेकार छै ई रोटी अचार के सामने में। बात नहीं बुझ रहल छी। धन्य प्रभु स्वामी, अहाँ के माया तऽ अपरम्पार यऽ, एकदम सोचे लायक नहीं है, एतेक अहाँ के माया यऽ। सुदामा। हाँ मित्र। बता दियो। अपना सब मित्र पहले गाय चरबे जाय छलिए। वृंदावन में। ए, कते प्रकार हेजक हेज गाय रहे। हाँ। आ हम सब खेल में जे एकदम बिजी रहतिए कि कबड्डी खेलती आए, टल गुल्ली खेलती आए, आ गैया चरते चरते कत्ता से कत्ता चलि जाइ छलै। तैयो ढूंढ के लऽ कऽ चलि आबै आ छलियै। एक दिन देखली हाँ। एते मोट के अजगर सांप एलै वन में आ मुंह बाबि कऽ राय खड़ा भेल, आ हम कहलियै जे कोनो गुफा है, कहली ना? हम सब चलि गेल छलियै। आ तू सब घुसि गेलही। हाँ, आ हम जाने तऽ छलियै दूरे बाबा। से बुझि गेलियै जे ई कोनो दोसर चीज है, आ हमरे इंतजार में मुंह खोलने रहे उ, आ जखने हम घुसलियै आ कि मुंह बंद कऽ लेलकै। कते उठा उठा कऽ पटकलक हमरा मुंह में धऽ कऽ जे हमरा हमरा सबके तऽ अखन होइया। तक डाँड़ में चोट लगले है, दर्द करैत रहे कखनो कतार। प्रभु, अहाँ सोहारी और अचार जे मित्र के आनल अहाँ खा लेलिए तो उनको बारे में तो कुछ सोचिए, देखिए हुनकर वेशभूषा। रुक्मणी, सुदामा हमर मित्र के भेष पर नहीं जाइयो, एकर दिल तते साफ है जे हमर आत्मा में बस रहले हन, हमर आत्मा में बस रहले हन। ताहि दुआरे हम सब कुछ के छोड़ छोड़ सकै छी, लेकिन अपन मित्र सुदामा के नहीं छोड़ सकै छी। नहीं बुझलिए भौजी? हाँ देवर जी। एक बेर जे हम चाना आने ते बांधने चलिए ना, हाँ, तो गाछ पर एक दिना पानि खूब एलै, तो गाछ पर बैठल चलिए तो हमर मित्र कहलकै कि सुदामा कुछ हौ का, आ हम की केलिए तऽ चाना के खोल के खा देलिए, अपने खा देलिए, हम मित्र के नहीं देलिए, ताहि दुआरे हमर ई कंगाली भेष रहबे केलै। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।